आय मम्मी कैला कान छी आइए मामी सब झगड़ा करू तो चल अपना घरे बाबू। अनुषा अनुषा कथी कर छलियै आँय कहू तो ये एहन हालत में पानी लग जाय छलियै हमरा कहक चाही ना पागल मारबी ना हमारा बच्चा कुछ भए तो कुछ होय तो हमरा कहू अहाँ नहीं कर बुझलियै। चल अनुषा खाय ले लाओ जा रे जा हम कथी कह देलियै छोड़ दिया अपने खा लेबे हम काटि के रखने छी। हे भगवान अहाँ के हालत में चल और हमरा डर लगी। अच्छा हो आइ छुच्छे भात आन लिया न एमे घी आ नून छी धइले ए घी नून तब त ठीक है ई हमरा लागी नहीं अहाँ के लागी। चली अहाँ खाओ ना हमरा से बेसी अहाँ के जरूरत लिए खाओ। अहाँ जे खेबे ना तो बउआ के फायदा करते बुझलियै पहिले अपना खैनी ना हमरा दर खैली खाओ खाओ ना हम नहीं खेबे पहिले अहाँ खा लू हम अपनो से खा लेबै कहै छी ना हमर सोना सन बेटा के लागी लिए। आ मम्मी कथी सोचै छी मामा जाल विदेश चल कते लेट लगा ले पीपी रे पीपी ये जल्दी आयु ना छोड़ देत ट्रेन छूट गया तो चल चल ना कते लेट लगा दे चल जाओ नीक से जाओ। होती ठीक है बढ़िया से रहो घरे ये दलान में यहाँ के माही जाओ ना मिल ले आशीर्वाद ल ले तब जाए। नहीं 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 कोनो जरूरी नहीं ओकरा आशीर्वाद लिय के। अच्छा जाय तो खान में घर में हर हर खटखट करैत रहल। आइए केहन छी अहाँ अहाँ के आश्रम नहीं सापे हैं कोइला यार मतार बाप से लोग आशीर्वाद नहीं लेते जाय बेर में मोन मतार बाप से कोन आशीर्वाद लेती नहीं जैती ले तो हमसा हम जाय छी बढ़िया से रहिए घरे नीक से देखब चल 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 नीक से जाय कथी मुँह ताकै छी हैं जाओ बर्तन मज दियो जाइ छी हम घास लाबे लागि। कर घर बेटी अब नहीं रहलै अपना गोर लगै छी माय बौआ जाइ छी। हां जाइ छी रे बौआ। हां रे तो त जेबा के चलि जइबे घर वाली के समझा देलियै ना। हां समझा देलियै जे छौरी के बड़े दुख नसीब में लिख देलकै ताब की करबी तू मिला के रहे घर में नहीं तू एक टांगे उड़ल नहीं लगी है फेन रे बौआ रे उठ नहीं भैया जहिया से डाँट टूटल तहिया से कई कई दिन कुछो कहै छै तऽ नहीं कह दैया नहीं खाइ ला दैया टाइम टेबुल। तोहर बोलिए रहो तेहन ने तो उ की करतौ टायर देहो हम ओकरा समझा देलिए कोनो बात नहीं जे कभी से करतौ से निमन से समझा दे बौआ रे रे बौआ तो चल जेबे हम केना करब रे सुगा चिंता नहीं कर हम टाइम टाइम पर फोन करते रहो रे बौआ रे घर या नहर भ जाते रे बौआ तब की करबी बाहर तो जाई पड़ते ना मेरा जिंदगी पार भ गेलौ रे बौआ रे ई दोछी बा हमरा डर बा के आ तोरिए देला काऊ रे। चुप ना काकी चुप यार हमर माई के देखे ला आती है नहीं डार तोड़ लीते नहीं रे बौआ रे हम देखैत रहबो काकी रे बहिन के केना जिंदगी बीततौ रे बौआ ले तो जाई छी बढ़िया से रे सुगा रे रे बाबू रे बाबू रे बाबू ले जाई छी गाड़ी काकी है लेट भए ट्रेन छूट जेतौ निमन सजा निमन सजा। गई दैया गए गई जाबती शरीरिया छलैया निरोगिया आ ताबे काल तक अखनी लुरु खुरु करती अखनी भरि मन बतियैती कोई नहीं भेटै अबैया कोनो बेट खौकी के जलमल ने घरे अबैया गे आहा गे बेटी गे बेटी गे बेटी तोरा लागी सोची सोची का जिनगी यारो बात खराब भ गेल मन खराब भ नहीं वो तो कोन न my मन खराब भ जाइया गे बेटी गे बेटी के केना करबे गे बेटी my गे my गे हम मिला नहीं रहब कोई बेटी कोई जाय छो हम कतौ जहर मार खा के मर जेबो नहीं गे बेटी यार बात नहीं बाज गे बेटी गे बेटी तोरे लागी हम सबटा सोचलियो गे बेटी बड़ा झटा मालिक क के कोन छियै आय बेसी दुख पड़ गेल हबा कोना कैला बजै छ आ यहाँ के बेसी जहर मार खा के मर के हबे नहीं त अपना बाप के बबौटी में जाके मर ओइ जब नहीं हमरो सब के फंसा दे आ ये ला कोनो जगह नहीं है यहाँ के रह वाला बुझलियै चुपचाप ए या या वना ने वना ने बेटी आ गई छोड़ दे आ छोड़ आ गई मां गई या गई गई कोन नरक में जे बे गई चुपचाप ओइ जैसा चल जाओ हमरा अंगना में से कहि दे छी नहीं त धक्का मार के निकाल नरक आई हमरा बेटी के गई के भागे बा गप्पा चर गिरतो दे दे गए कोई हवा बेटी मत आइ रे नहीं बेटी गए बेटी सी मत आइ के बात के बात जे जे कहै छ से कर छ निकाल जा के मार देल गई गए गया ई दिल ला चलियो रखने के बेटी कोना मुंह फाड़ै छी आइ के घुरता के बेटी के घुरता के तोरा पिलुआ फरतौ गे हमरा कला फरत तोरा नहीं तोरा फरतौ तोरा फरतौ तो पाइजन कही के बीस कही के हर दरार छलिया हमरा बेटी के तो मार रे हां मुर्जिया कही के बेसी जब बजले तो मार दे तोरा बेटी के घर हम नहीं बिगाड़ने छियौ तू अपने बिगाड़ लही आ साथे साथे तू अपना नतियो के जिंदगी बर्बाद कर देलही जब ये काम हमरे का करत हमरे का करला गजाले छलै देहिया ताले सब हमरा देख के डराइ छलै यखनी कोई नहीं हमारा भेलू करैयो गई बेटा बस जब पीस ली ना त मुंह फोड़ देब से कहि दै छी गई मां गई मां अहाँ सन बुढ़िया हम बहुते देखने छी अहाँ सन सन के केना क के लाइन पानी कहि करे है से हम अच्छा तरह से बुझै छी गई गई बात हो नहीं बुढ़िया जे दै छियौ से खो आ एतै रह बेसी जब बजले नहीं त ओहो खाइ ला नहीं देबो ओहि मार देबो हम कंठ दाबि के मार यारे जाले चलै देहिया ई हमारा निरोगिया हमारा निरोगिया ताले जबै रहै में हमार यारे रोगी भेलौ देहिया कम जोरा भेलौ गे शरीरिया कम जोरा भेलौ गे शरीरिया आबैना करहलियौ गुलाम अब जे कहबै से करतै एकर खाइ लए देत कि नहीं देत हे भगवान हे भगवान उठा ला हमरा उठा ला हे उगला हमरा बेटी के घर सब गैला कई रे गोलगप्पा रे तोरा नी बटै को तू माँ जी केला खाने छी चल ना बाऊ घरे बाऊ घरे देखू ने जमा कुछ के कोन मुहे जीव तोरा बाउलाई देखी तो यहाँ आयल चल तो तोर नानी कते बेइज्जती करके पटेल को तोरा बाबू के तो ये चल ना ककरा खोजै छियै? हां बाजू ना के छी अहाँ सब? ककरा खोजै छियै? बजबो नहीं करै है। कहू नहीं ककरा खोजै छियै? भौजी हो बाली किंकर है। चिन्है छी अहाँ बहिन एकरा? हां ये हमर पहल के भौजी आ भतीजी है। ये कतऽ गेलियै? कथी कराइले हत? ये ये सुनियो तो कनी। हां की भेलै? कैला अइले तू सब? हैं कैला अइले है? क्यों भैया तू चल जो, जैसे से अइले है तहे चल जो, घर में तो क्यों ना हो। निकल भाई से। ये सुना है ए ये सुना है मत काम मत ले जो तू ऐसे घर में कोनो जगह ना हो। निकल भाई से। माने बोलू ना पूरा कथी करनी चली हम कि दोसर बियाह क के देखबो। देख ई है ई हमर दोसर घर वाली देख ले। की भेलो? हमर कोनो गलती नहीं छले। कोनो गलती नहीं हैं? नहीं कोनो गलती छलो ना। ओइ दिन हम ओते जलील कलकै त चुपचाप गेले रहे तू। माई के सामने मैं कुछ नहीं बोल सकली। मां से बहुत प्यार करे छी। प्यार केहन प्यार? प्यार जे रही तो ओइ दिन तलाक पेपर पर तू साइन नहीं करते। कथी? तू दौगले हमरा लैते साइन नहीं करते तलाक पेपर जेना तोरा मालूम है ना हो। ओह नाटक मत सिखाई हो ना। हमरा नहीं चली बुझल। नहीं चली बुझल? माई ओइ दिन गलती से हमरा साइन करवा लेलकै, कहलक कि बैंक के पेपर बनू। गलती से? आप तोर एकटा बात विश्वास नहीं करबो। ए मगरमच्छ के आंसू नहीं बहा। निकल ऐसे निकल ऐसे। ए नहीं सुनी छी ए लगा दे लगा ना नहीं तो हमारा हाथ उठ जाते। अहाँ के तो कोनो रिश्ते नहीं है त रुक के अहाँ कथी करबै? चल जाओ त से। अहाँ के हमर घर वाला जरे डिवोर्सो भ गेल है, अहाँ के कोनो अधिकार नहीं है। एकरा कह दियो ओकर मुंह नहीं देख चाहै छी हम। चल जाओ त से बेकार में तो खून खराब भ जते कुछ भ जते। निकल ले चल जाओ। गोर लागे छी हम। हमर शादीशुदा जिंदगी के बर्बाद नहीं करियो प्लीज। चल जाओ त से। अपना बेटी से कते प्यार करी चली हम जाने छी। एक राति नहीं देखी चलते हमर करेजा धक धकाए लगी छ। ओकरा भाषा ओए मौगी के भाषा बेटियों की जिंदगी बर्बाद भ गई। हिम्मत मान के तो कह देले चल जो, लेकिन बेटी के जो मुंह देख लिया। मैं एकरो गलती नहीं बुझली ना। इस सब एकर मतार के गलती है, हरामी मतार के गलती। एकर गलती एते में है कि अपना मतार के बात सुनल के। आज अपना मतार के बात नहीं तो सुने ना ये अंदाजा नहीं भेजते हमारी बेटी। जेकर किस्मत में जे लिखा ले ना से होई बुझलिए। हम चला कन नहीं कर नहीं कर नहीं कर। सुनो ना। नमस्कार। अपने सब ये स्टोरी देखलिए। एना हकीकत घटना होय छै गांव घर में। कारण यदि पति पत्नी के बीच में झगड़ा होय छै त झगड़ा के मिलावा चाहिए, एक दोसर के समझ के चाहिए। एना नहीं तो दोसर के बात में पढ़ के अखन बुढ़िया के बात में पढ़ के दुनू पक्ष में दुख पड़ गेलै। ओकर बेटी के घर बर्बाद भ गेलै, उम्हर जमाई बौआ गेलै। एना बिल्कुल नहीं करक चाही। यदि ककरो झगड़ा होइ छै त मिलावक चाही, सर समाज के सहयोग लेबक चाही। आ अपन my भ के बिल्कुल बेटी के घर बर्बाद केनाइ बहुत खराब बात छै। यदि एना गांव घर में होइया त अपने सब मिला के रहू, सब गोटे मिलजुल के रहू। जब वीडियो नीक लागल है त वीडियो के लाइक करब, कमेंट करब, शेयर करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार।